माय गे, गाड़ीके हम बेच दै छियौ से गाड़ी काफी पुरानो भऽ गेलै हँ। के छौ लै वाला? नहि, ओ कबाड़ा वाला से बात भेलैए। हाँ। से ओ 5000 दै लए तैयार छौ तऽ हम बेच दै छियौ एहि गाड़ी। हाँ, 5000 में बेचते? 5000 में नहीं बेचबे हम, 10,000 में बेचबे, बुझलिए कि नहीं? हमरे नाम छी फूलमतिया, हम 10,000 से अच्छा, एको ठीक- टका कम नहीं लेब। ठीके छै, तऽ तू 10,000 में बेच दाइ लेबै कहै तऽ छौ बढ़िए बात जे छै। 10,000 में बेचबै तऽ ओ बढ़िया ने भेलै। हँ, ठीके छै तऽ आ बेच हमरो दही। मन की छै बौआ जे बीज और लागि गेलै, गाड़ी राखले छै आइ 2 साल से, खराब भए गेलै। आ बेच लेबै तऽ 2 पैसा भए तऽ दोसर चीज लए लेबै ना जा। तऽ ठीक छै, हम जाइ छियौ बाजार, ताबे तू सब बेचबे तऽ बेच लिहे। अच्छा हेतै, जो तू। नहीं तो हम तो 10,000 में बेचबे, 10,000 से तो एक टका कमे नहीं देबै। दाइ गे। हाँ। जाबऽ कोइ 10,000 देतौ नहि तऽ ई गाड़ी दिहे नहि। हाँ, तऽ नहि कम देबै। सामान छै गाड़ी में। तब अखनी एकरा बढ़िया से पेंटिंग कए तऽ चलल। एखना। हाँ भैया। अरे कोनो धंधा करै छै, कोनो धंधा नहि चलै छै। करम भाग तोरो कतऽ चलि गेल छौ, हमरो था नहि की भेटै। कहियो भैया? अरे सुन। कह। एकटा 4 चक्का गाड़ी किनै छी। की न? जते खोर में मुर्गा छै, सब मुर्गा एहिमे लादबै, मुर्गा के व्यापारी करबै। एक नंबर धंधा रहतौ भैया। तू बढ़िया खलासी, हम ड्राइवर, माल छापबै। चलो भैया, मजा आबि जेतै आब ई धंधा में। लेकिन मुर्गा नहि खइह। नहीं नहीं, मुर्गा नहीं खाओ भैया, हम थोड़ा थोड़ा खाली बेचबो। गुड, वेरी गुड। चलो भैया। लेकिन एवरी दाबी जे नहीं फर्स्ट है तो अपना आर के बिजनेस पंजाब जा पड़। अबरी एक नंबर धंधा चलते, चलो ना। चल। मुर्गा तो किनो पड़ते नहीं, सबरा थोड़ा मांस थोड़ा के दऽ देबै। मांस के बिक्री आइकाल्हि अंधुन छै, सब माछ मांस खाइ छै। हाँ हाँ ई व्यापारी पक्का चलते। एक नंबर चलते भैया। चल। एहिमे नहि दिक्कत छै, एहिमे बढ़िया रहतौ। हाँ तऽ तब की? भैया। के छी सब? रह ई गाड़ी के। रह। मर के छौ गाड़ी खोलै छ? रौने देखा दिए। ऐ तऽ पहिले गप कर ने हमरा से, की करब? अरे बाबा, करै छियै गाड़ी मोल लेके हिसाब किताब में आयल। तऽ मोल लेके तऽ पहिले गप करब कि पहिने पहिले गाड़ी गप छूब? करबी बौआ, कब ये तब भीतर ने। में देखा दे ना। पहिने की- बात कए की लेने विचार से तब। कह, पहिले बात कर। खोली, हाँ, खोले। व्यापार करे ला मोल लै छै गाड़ी। ए, व्यापार करे ला मोल गाड़ी कोई लेब? कहलकै जे फूलमतिया का गाड़ी छै बेचे वाला। सेकंड हैंड। जी। तऽ ठीक छै, देखो सुना आ तब हम दाम कहै छियै। अच्छा। देखो। तेना बाजही ने जे हम घुमा गाड़ी के लेब देखियौ। तब ने देखऽ देबौ। चलो चलो चलो, आग घुस कर। ए छोड़, निकल निकल, बाहर से गप कर, निकल, हमर गाड़ी में घुसा के। रह ना। हां, निकल ना हो तू बड़ आदमी। अब अपन बात कही ना के कनी चोरी। चेक तेक कर लै छी, भैया छै हमर। तोर भैया छ तऽ हाँ, पहिले हाँ। बात करबी तब ने गाड़ी पर बैठबी। ले ले, हट हट, हम गाड़ी नहीं। केकरा गाड़ी के? ल कह दाम कह, कते में लेबह? कते बढ़िया सब चीज ठीक गाड़ी। छै। उ तऽ हमरा चलेनहार नहि छै ने कोइ, सुनो। तऽ राखल छै गाड़ी। एहि में चूना जे लगा देबह ने तऽ ई चकाचक भए जेतौ आ अपने दौड़ला शुरू कए नहि देतौ। बाबा, गाड़ी हमर ठीके छलै, हमरा चलेनहार नहि छै। हमर बेटा जे रहै ने, ओकरा जागीर भए गेलै नौकरी, बड़ी दूर चलि गेलै, ताहिसँ ई गाड़ी हमर राखल छै। आय हो मार, तू केना किया पटकै छ? ओ चेक कऽ के देख रहल छै ने, पटक तटक के जे गाड़ी पतली ठीक छै कि नहि। चलै छै बाजार में तकरा ठोक बजा के देखै छै, गाड़ी छै मशीनरी सामान देखऽ नहि पड़तै। हँ बौआ, तऽ ई पतली छै? पतली नहि ने छै, गाड़ी छी। सामान जे बाजार में ले ले जाइ छी मैया तऽ देखै छी ने घुरा फिरा कऽ। हाँ। सुन, आइ गाड़ी में किछो नहि कर पड़तै, उजरा चूना नहि रहै छै चूना, घर पेंटिंग करे वाला, उ लगा देबह तऽ उजर होयत अपने, नया भए जेतौ। भैया हो, हमरो उजरल पुजरल छ। बौआ, वर्षा बुनी भेलै ने, गाड़ी राखल राखल ये ने छै, गाड़ी बहुत बढ़िया छै। अपना दही के कोई खाटा नहि कहै छै मैया, सब कहै छै हमरा ओरिजिनल भैंस के छियै। हम कहाँ कहै छियौ जे खाटा छै? अच्छा, समग्र में हम देखलिए गाड़ी का। हाँ। दाम कही तऽ एक बेर तू कहबी की कहत? ऐ, हम कहै छी, हमरा से गप हैया कर ना। दाइ कहतै, हमर बेटी छै उ। सुन। चल तू चुप। नीक ठाए नहि एक टका कम नहि एक टका बेसी, बुझला? 50,000 टका मात्रे कहलियौ। बौआ, हम लोग के कनि कमी भए गेली, हमरा बेटा के भए गेलै जागीर नौकरी, चलि गेलै, तैसँ ई गाड़ी हम बेच रहल छियै। मजबूरी हम गाड़ी बेच रहल छियै, तऽ गाड़ी हम नहि बेचती, करबै की? भैया, बड़ दाम कहै छौ। ठीक ना? हाँ भैया। ओहि कतन जो देखबै स्टूडिंग घुरा के देखी तऽ। ठीक छै भैया, रुक। सुना न हो, जल्दी कब कर न, जाय के छै हमरा कतौ। ए, तोपा बाजार बरद हटिया के दलाली नहि चलै छै एहिठिना। हे, तोपा बहटिया राज विराज में छै, झंझारपुर में नहीं छौ तऽ नाटक हमरा नहीं देखैय। हमर छै गाड़ी फुलमतिया के। एना सुन। की कहै छी मैं गे? ओते कस के बजबी तऽ व्यापारी नहि लेतो। छोड़ दे, नहि लेबै। नरम बात बाजी जे गाड़ी लेतो। हेतै। चुप। चलो। ए सुना सुना, की भेल मार? अरे सुन ने बौआ। जेना बजबी तब हेतै। सुना ना, हमर बचपने से इएह आवाज छै, स्पीकर से हमरा लागल मुंह में। बौआ रहू ने। ई एहिना बजै छै बुझली। हाँ। दुलारू छै ने हमर, इएहटा बेटी छै एकटा। भैया एगो काम कर। देखै छियै बीज आरू पकड़ि लेने छै लोहा में, जखनी बीज पकड़लकै हाँ तखनी गेलै। नहि बौआ, आइ काल्हि वर्षा जे भेलौ ने, किछो ओढ़ेलियै नहि तिरपाल, ताहिसँ कनि बीज आ पकड़। चूना लगा देबो तऽ चमचम करे लगतो। एकरा वेल्डिंग करबऽ पड़तै। एहिमे मैया कमती में नहि बेसी तऽ 1 लाख टका खर्चे हेतै हमरा। 1 लाख खर्चा होइ छै? 2-4 हजार भैया एगो सब फूटल छै भैया, खर्चा हम छौ। दाम कहियौ? हाँ, कह। एकर निठाही दाम 10,000 टका हेतै। आय। बौआ, बहुत कम भेलै ने। तऽ हाँ भैया छोड़ि छोड़ ले। दे, बड़ हर अरे बात सुन छै। ने चल। बौआ, पैठ जेतै ने, सुन ने। पटि जेतै बात। ओते हड़बड़ करबऽ तब हेतै, गाड़ी घोड़ा वाला बात छै ने। देख, की करबी, आब दुनू टा एलै, 10,000 कहै छौ ने, दए दे। अपना चलबैयो वाला कोइ नहि छै, आओर खराब भए जेतै, राखले राखब। मैं गे 10 20 30 40 40 हजार घटा लग जेतै मैं गे। एना कर रह। की कह? भेलै छौ 10,000 में ठीक। अच्छा हेतै बाबू, छै मंजूरी। जेना जादे हम परसू खिना लए कऽ आबै छी। लाबो। बेना रखू। हेतै। लिए। हाँ। आ परसू हम पूरा पाइ लऽ के आयब तऽ गाड़ी लऽ जायब। हेतै हेतै। पूरा पैसा हमर 10,000 गनि देबही हाँ। तबे हम गाड़ी हाँकऽ देबो, नहि हम गाड़ी नहि हाँकऽ देबो। अहाँ केना नहि करब? ठीक छै, रह ठीक। दऽ। ठीक छै, जा। रहू ने, आब हमर गाड़ी भेलै, हटू ने अहाँ। आ नहि, तू नहि अभी गाड़ी ले ले हमर, तोहर हाँ। बेना बुड़ि गेलौ, नहि देबो। हाँ। नहि नहि, एबे करब, खुलम एबे करब। बिता हमरा गाड़ी में। भैया, आबो ने गाड़ी ले ले। हँ हँ। आ तऽ बेना मिल गेल छै, टेंशन कथी के छै मैं गे? आ नहि लेतै गाड़ी तऽ हम बेना नहि देबो, घुरा देबो। देखी, एहिमे जे छै मैया, हाँ। हम मुर्गा व्यापारी करबै। से आ बौआ, तू तोहर हाथिये गाड़ी व्यापारी भेलौ। करत, हमरा को लेना अच्छा ले जो। तोरा ले जो, अपन जे व्यापारी करी, तोहर चीज भेलौ ने। चल मैं, चल। चल। देख लिए गाड़ी, हम जाइ छी अपन काम करे के। ले जो जो। बाजार जाइ के छै। परसू खिना पैसा लगाबै चलि आ जेबै। कखनी अभी? यहाँ टाइम पर। दे, छुटिया लेबै, वएह गप नीक हेतै। इएह टाइम के मैया जो। हमरा पैसा दए दिअ तब गाड़ी हाँकी। हाँ, हाँ, हेतै से के चल। देख लिअ, चल दिया, कुछो नहीं चोरा लिअ। परसू एहि टाइम में नहीं अभी तऽ तोहर बेना बुड़ि जेतौ, नहि देबौ। नहि, नहि, घुरा। एबे करब, बाजार एबे जाइ छी, करब, बाजार एबे के करब। काम छै हमरो तऽ हम दोसर गोरा हाथ बेच लेबौ। ठीक छै भैया। भैया हो, 50,000 के माल 10,000 में अपना लऽ छै ने भैया? आब तू गाड़ी चलबियौ, हम खलासी बनि के यहाँ धंधा आब अपना के रहतै। जे कोइ न करै छै कमाल करे रामलाल। ओह। ए, चल।